गिरतै मोरा छाय, केला गिरतै मोरा छाय। एक तरफ कऽ रहल छी जे पाबनिके तैयारी आ दोसर तरफ भऽ के भऽ रहल हन होनहारी। केना केना कऽ करू हम काम? आँय, इधर करू कि उधर करू? कहीं बीचमे जे भऽ जेतै हमरा बहूके बच्चा तऽ छुतका भऽ जेतै, पबनी भंगठि जेतै। ताहि दुआरे धाँइ धाँइ अपनेसँ आटा सनलहुँ हन आ अपनेसँ ठकुआ छानि लए बैठ गेलियै। की करबै, की करबै का? एकदम दिमाग हलतल में है, हलतल में है दिमाग। की कहू की नहीं छै। ए हे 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 हे, ये यहाँ किया निकल गेलियै बहरा? यो हमरा दर्द होइया। हे भगवान, कहै छै यहाँ के एहि अवस्था में उठ बैठ नहीं ज्यादा करियौ। हम चाहे छियै कि यहाँ के बच्चा होए से पहले राणा मैया के हाथ उठा के जे है अरे बाप रे बाप पूजा संपन्न कऽ दियै। आइ आ यहाँ जे उठ बैठ कऽ रहल छी, कहीं जे बीच में भऽ गेलै तऽ पूजा भंगत जेतै ना छठि पबनी। अहाँ तऽ एना बजै छी कि जेना अपना हाथ के बात छै, है ना? ओकरा सिखा के रखबै जे बाबू रे, जब तक हाथ नहीं उठे तब तक निकलिए हँ नहीं तू। ये होनहारी छै बर्दाश्त ना। करू, बर्दाश्त करू। आँय, कखनो भऽ सकै छै, एकरा के रोक सकै छै? बर्दाश्त अपना भरि हम करि सकै छी कि? बाप रे, बुझियौ आँय यौ अभी खाली ठकुए छनेलै हन, भुसवा बनाबे के पड़ले है, पुरुकिया बनाबे के पड़ले है। आँय, छिट्टा में से सामान सब सैतबै का। कोई बात नहीं, बनाओ बनाओ, जे बनबै के से बना लिअ। आ ओहन सन हेतै तन हेतै तऽ केकरो देबै, हाथ उठा देत। आहा, हमरा दरद से तें ने कहली अहाँके घर में आराम करू। बढ़ल जाइए। आँय, किया किया? हँ, आराम करू, नीक मन यऽ जे हम आराम करी। अहाँके तखन से कहै छी जे दर्द हमर बढ़ल जाइए, मन बेचैन भेल जाइए, मन होइए सौंसे अङ्गनामे हथरिया काटने फिरी। अरे आँय, नहीं बात बुझलियै। बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। अरे अहाँ- सरवा सब पहिने घाट नहीं बनायत आ घाट बने रहा पर जाके छेक लेत। जा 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 जा। की भेलै हो, की भेलै? आइ कतऽ हाथ उठेबे, कतऽ हाथ उठेबे? अखन गेलियै ये घाट देखै लए। हाँ। हैं? की केलकै ये, एक रत्ती छोड़ि देलकै ये, सबटा घाट छेक लेलकै ये। केकर? आँय? केकर बेटा? आ, केकर? ककर बेटा? हाँ। अरे रमेशरा नहि छौ? ओहि रमेशरा के आँय? पुत खाउ का के? आँय, हम कतऽ हाथ उठेबै, हम कतऽ हाथ उठेबै का? सब साल ओतऽ पर ओ हम छिट्टा अरे रखै छियै, आ घैला रखै छियै। झगड़ा के लिए तऽ सरवा की कहै छलै? आ हाँ। तोरा छठि हेता? हैं? तोरा पुतोह के तऽ होनिहारी छ, हाँ, बीचे में होनिहारी भऽ जेतऽ, छठि छठे रहि जेतऽ। से बात कहल। हाँ। से बात हाँ। हमरो डर भऽ रहल हन, कहीं बीच में बच्चा जे भऽ गेलै मौगी के तऽ पूजा भंगरि जेतै, छठि पबनी केना कऽ करबै? छुतका भऽ जेतै तऽ? आँय? सरवा, तोरा तऽ कहने छलियौ। देखै- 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 एहि साल छोड़ि दही, अगला ए, साल उठ से बैठ हाथ किया उठेबै। कऽ रहल छी अहाँ? आँय, आ कहीं बच्चा छुहैल के खसि पड़लै आँय तऽ पूजा पूजे रहि जेतै। आँय, जा, हैया उठ बैठ नहि करू तऽ की करू? कनिया, आँय, दर्द कनिया, होइया हमरा। कनिया। आँय। कतबो दर्द उठै छ, बच्चा नीचा मुँहे एबो करा तऽ ओकरा ऊपर मुँहे के ठेल दहक, कहुना कऽ कऽ जे छै ने छठि हुआ दहक, तकरा बाद तऽ सबटा भंगठि जेतै, सबटा भंगठि जेतै। हँ हँ, ओकरा बाबू। गर्दन में का रस्सी बान्हि के बाबू। हमरा गर्दन में का बान्हि देथिन ताकि जब तक ओ बाबू। हाँ। नहीं निकल के नहीं चाहते। अरे छिट्टा सब निकाल के लावा ना, ए, ढकना कोसिया कुरबा सब ओकरा धो धा के जे जल्दी सैता छिट्टा में। आ, छिट्टा दऽ कहाँ गेलो? छिट्टा दऽ गेलो? जा छिट्टा आनि दऽ, छिट्टा वाली नहि दऽ हे गेलो? भगवान, बुझा। देखियौ, तू कहलक जे 250 रुपया दइयो लिए छिट्टा के, छिट्टा भाई दलकै ना भाई छिट्टे। से हम क्या ने गेलियै, देलको कि नहि? रखक फंसा के, फंसा के रखक। जब बुझै छथिन जे पर पाबनि में एगो एगो चीज के जरूरी पड़ै छै, ई बूढ़ पुरान भेलखिन आँय, तऽ ई तऽ कम से कम सब चीज ओरिया कऽ धरथिन रहए ना। 2 महीना पहले पाई दले छिट्टा वाली के आ छिट्टा आनि लेलकै। हम छलियै बाबूए के भार से रुका। आँय? आँय, की भेला? की भेला? माय के दर्द दर्द उठै, दर्द उठै। तो घर में जा, तो घर में जा। जा, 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 जा। दर्द उठल है। आँय? तऽ एना किया डर कहै छी बाहर में नहीं जाओ, अहाँ घरे में रहू। घर में लऽ जाओ, घर में लऽ जाओ, घर में, घर में से नहीं निकली। हाँ। गेदाय गेदाय सबटा चीज पबनी के ओरिया पोरिया लेलियै ये। आ कहीं जे धिया पुता हो ये जतै। भौजी। की ये ये बबुआ? केकरा धिया पुता के बात कहै छै? अहाँके तऽ पेट सटकल है। ये हमरा कहाँ से अभी ओते, हमरा तऽ भल तऽ देखै छियै अभी सालो भर नहि भेलै ये, बेटी भेलै ये से उ नहि ये। ई ढोरबा के कनिया। हाँ। इहे महीना है मौगी किया सुनलियै दर्द होइ छै मारतू ने, कहीं जे धिया पुता हो जतै तब केना के तऽ छुतका हो जतै दै दियाद में ना। भइए जात कि ककरो हाथो नहि उठत। वएह जते ने। सामान सब छठि के खरीद के रखने छी सबटा बुझियौ बेकार भऽ जायत। बेकार हो जतै। आ पहिले से जे हमरा पता रहितै तऽ हम सबटा सामान खरीद कऽ नहिरा दियैतियै, मायके कहितियै तू हाथ उठा दे मता सहि जैतियै, ना तऽ हम नहिरे चलि जैतियै। आ से गुबदी मारने रहै है मर्दवा मौगी सब, एक बेर नहि कह जे देहमे धिया पुता ओम खोम जनैत रहै है। आँय आब की करबै, आब होइ छै होइ ओकरा पेटमे धिया पुता तऽ अखन नहि हेतै, हमरा बुझा छठि के बाद हैत। एते नहि केना ये घबराइ बौआ, छी? ये कहै छै दर्द होय तब दर्द होय तब होइबे करतै ना। आँय हमरा तऽ चिन्ता लागल, हमरा 5 गो औरक होइ छै आ जे अहाँके भैया पानीमे खारो होइ छै, केना केना करबै जे हमरा किछु नहि फुराइया। एगो औरक पर के करे करैत तब ने कोइ कहू देती के केकरो जे दोसरो जाति सबके जेबै कहै चाहे दोसर गौवा घरुआके जेबै कहै ला तऽ कऽ देतै ओते ओते औरक के सामान। ए के आँय? करत ओते, आइ काल्हि एना तऽ अपन अपन हेबे नहि करै आ छै। मौगी के जब होई वाला छलै तऽ नहिरा चलि जेतै, अपन हो जेतै, नहि केकरो फोन उन कऽ कऽ कहितै कि अपन यहाँ लोक चुपे चापे कऽ लेतै पबनी तिहार। आ से देखियौ आ ता पर गुमदी मारि कऽ बैठल है आ कहाँ दुनू से दर्द होइए सुनलियै। आ उ पुरबा टोला वाली नहि है से कहलकै जे ये दीदी एना एना बात है। अब तखनो से तऽ हमरा माथा नहि काज करैए, की करू आ नहि अरे करू। नहि हेतै, अहाँ सब कैला एते टेंशन लै छी? धिया पुता होइ के रहतै तऽ हेबे करतै, नहि तऽ भऽ सकै कहीं ऊपरका दर्द होइत होतै मीठा मीठा कि टाइम जाने पूरल गेलियै। होतै तब ना। हम तऽ कहै छियै अगर जे- भऽ गेलै तब तऽ गड़बड़ाइए जेतै आ नहि भेलै तब तऽ कोइ बात नहि। आ एके दू दिन के बात छै ने। आँय? अरे दोसर चीज थोड़ा ही है, चाय नहीं करबे काल्हि करबे तऽ धिया पुता होनहारी है, एकरा कोई रोके वाला छै? कखन हो जेतै से कोई पता है? आँय? हम तऽ कहै छी हे दीनानाथ बाबा आइ भर रोक दहु से पबनी तिहार हो जेतै तऽ बिहान परसू में होतै तऽ हाँ, नीक हाथ रहतै ना। उठल भोरका अर्घ भऽ हाँ। जेतै ने तकर बाद भऽ जेतै तऽ टेंशन फ्री भऽ जेतै। अरे हाथ उठल घाट पर चलि जेतै ने सब चीज तऽ कोई बात नहीं, काल्हि खुनी कोई हाथ उठा देतै। अब तऽ भरि राति देखै छियै तऽ घाटे पर रहै छै सब कुछ, डाल हारा ने नाच कान भेल कैलक धेलक तऽ ओ ककरो कभी कनिका दियोरी बारि देलक, ककरो कभी अगरबत्ती बारि देबेला, ककरो कभी कनिका हाथ उठा दिअ। हाँ, हाँ, आँय? से बात तऽ सही आ कहै एना छियै। जे कहीं अभी हो जेतै तऽ डलो हरा नहि जाइमे अथी होइ छै, 7 गो गौती छै, हमरा कई गो छीटा पथिया हो जाइ छै बुझलियै? से तऽ हमरा कुछो ठीक है तऽ जाके अहाँ देख लेबै ने, मौगी मेहर वाला बात है ना। जाइ छै मुँह खोला दै दिया छियै है जेबै देखै ला ना, कहीं होय वाला है तऽ की हेतै, नहि तऽ अगना जाके एक बेर देख लेबै, हाल समाचार पूछि बौआ लेबै। जेहन ई दुनू बाप बेटा जे एक बेर नहि कहत जे कनका एना ना होय कनका घर जन ओम खोम वाला है ना। बुझी उ सोचारा लोक मौगी करे है ओम खोम आ ई मर्दावा में भऽ के ओम खोम करे है। जाय दियौ हमरा सबके कथी कुछ हो भगवान भगवती के दोष तऽ कहै छियै हमसब हे भगवान हे ना माय नीके बेटा दे दियौ एगो नीके सुखे से बढ़िया से हाँ, हो जाए। कुछो दे दे, हम पहिला सब बौआ केकरो देख के नहि जरै छियै, दूर। हमरा सबके देख के कोइ जरै। केकरो देख के कथी ला हाँ। जरबै, जे जे दोसर के देख के जरे ओकरा जरले बखरा मिलै है। जा छियै कनिका ऊख ली अबै छै तब अबै तऽ सब कुछ बनबै अच्छा, सोनबै। ठीक है, ठीक है, हाँ, हमहूँ ठीक। चलै छी। जा मैया कृपा बा तोहरो अपार शुभ शुभ रुनकी भऽ जाय। जुनू काका। हाँ। हो केना की होइ हो, कहिया होनहारी है पुतहु के, ई नहि होइ कि छठि में भऽ जाय सबके छुटका लग जाय सबके तऽ कए रे ढेरा शुभ पानी शुभ उठि जाय। बाजना, शुभ शुभ बाजना आँय, जकरा देखियौ अशुभे बात हो, कहीं तोरा पुतोहके एहि बीचेमे नहि बच्चा भऽ जाय तऽ सबके छठि भङ्गरि जेतै। किया छठि भङ्गरि जेतै? आँय? छुटका नहि लागि जेतै? अरे नहि हेतै बौआ, छठि मैया सब बुझै छथिन। आँय? अरे अपना हाथमे छै, आँय अपना हाथमे छै। अब 9 महीना जे छै से छठिके दिन पुरि गेलै तऽ से की करबै, टाइम तऽ पुरि गेल छै बौआ। डर तऽ हमरो भऽ रहल अछि बुझली ना, आ कि कहीं बीचेमे भऽ जेतै, लेकिन सब दिन कहै छियै हे दिनके दीनानाथ, हे छठि मैया, हँ कहुना कऽ कऽ हँ भोरका अर्घके हाथ उठि जाय आ तकरा बाद हेतै तऽ सबके छठि भऽ जेतै। आ तहिना हेतै बौआ, चिन्ता नहि कर। आँय? हमरा तऽ वएह कहै छलहुँ, माय कहलकै कि जो काकाके देखी गन कही गन कि के केना है गन, पूछि के आही गन कि ई नहि कि सब सामान तैयार कऽ लिअ आ बच्चा भऽ जाय सब छुतकामे रहि आब जाय एकटा पड़ल कह, पड़ल। जब बच्चा भइए जेतै तऽ हम की करबै, अपना हाथमे नहि छै। देखो, ओ आँय? तऽ खुशीके बात है अगर भऽ जेतै तऽ, मगर वएह छुतकामे लग जेतै सामान ओरियै कि नहि ओरियै से कहक। आब कही 4-5 सालसँ धियापुता नहि होइ छलै बौआ। आँय? कबुला केलिए, कबुला केलिए हँ तऽ नहि भेलै, कबुला केलाके बादो नहि भेलै तऽ सब कहलकै जे छठि उठा दहक, छठि उठा दहक ने तऽ भऽ सकै छै जे भऽ जेतऽ। हँ तऽ भऽ गेलै, तऽ भऽ गेलै तऽ आब छठि छोड़ि देबै? अरे केना छोड़ि देबै, छुतका ने लगतै, छुतकामे कोइ सामान छुबहक देखो गोसाइके छुबहक। फेर ओतबे बात बजै छै, ओतबे बात बजै छै। आँय की करबै, की करबै, दवाइ खुआ दियै जे नहि हेतै? आँय अरे मारि दियै ओहन बच्चाके बात नहि। पेटमे। कहै छियै कि डॉक्टर की कहलकै? हँ कि आइए होनहारी छै कि 3 दिन बाद होनहारी छै, की कहलकै? अरे टाइम तऽ एगो बतेन होतै ने। अरे, डॉक्टर के जे टाइम छलै ने, हाँ। हाँ, से जाहि दिन अथी छलौ ने, नहा खा, हाँ। हाँ, तही दिन पूरा भऽ गेल। अरे, टाइम से ओवर भऽ गेलै कहै के हाँ। मतलब। हाँ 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 भगवान। ताहि लऽ कऽ डर हमरो अछि, लेकिन छठि मैया सब देख रहल छथिन। लगैया छठिए मैया जे छै ने, बच्चाके भीतरमे रोकि कऽ रखने छथिन। चिन्ता नहि कर। अरे, हमरो अथी अछि, बुझली ने। अच्छा, कोनो बात हे। सामान की? सामान ओरिया लिए छठि के? नहि होई। घाटे पर से एलियै अभी घाट छिलवा के। आहि रे आहि रे, सब तैयारी कर रह, हम सब तैयारी कऽ रहल छियै। हमर बेटा जे छै से पूरी तूरी सब छानि रहल छै। हाँ। सब चीज। ओह, ढकिया नहि दऽ गेलैए ने, हाँ। से ढकिए लए जा रहल छियै। पाइ दऽ देने छलियै। अच्छा, चिन्ता ठीक नहि कर, किछु नहि हेतै। हँ, शुभ शुभ कऽ खाली छठि छठि मैयाके जे छै ने कबला कर जे सबके नीक जकाँ पार उतरि जाय। ठीक। ठीक छै ने? ठीक। बाबुआ जे हमर है जे हमरा भूखा के खा जाइ है आँय, छिट्टा आनि के धेर हम थोड़े इतला भेलै। ए ढोरबा। ओ मंगला। कहाँ जाइ छी? रे, की कहै छै, छिट्टा के पैसा जे है 1.5 महीना पहिले ने बाबू दले छिट्टा वाली के। बुझ। आ एखन तक छिट्टा बिन के नहि देलकै हँ। तऽ छिट्टा ला के की करबै? कोनो हाथ उठतौ? से सुनै छौ तोहर कनिया के धिया पुता होइ छौ। रे, ओ तऽ बात हम बुझलियै। उएह डर से ने धाँइ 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 पबनी के सामान सब खरीद लेलियै हन। अपने से जी आटा सानि के जे ठकुआ छनली हन। ओहे दर्दो शुरू भऽ गेल हो? दर्द शुरू है। बुझी। कहीं जे बीच में भऽ गेलै तऽ पूजा हमर भंगि तऽ जायत। उहे ने कहै छै, छिट्टा लऽ के कोन फायदा? एहन नहि हो जे कथी कहै कर कनिया रहिए गेल आ कथी दुनू भेल, से वाला बात भऽ जेतौ। तऽ एहनो सब कुछ सजा के रखने रहबी, छिट्टा पथिया कोनिया ढकना कुरबार सब आ सब ध्याले रहि जेतौ आ बच्चा भऽ जेतौ बीचमे। लेकिन सब सामान सब तऽ खरीद लेलियै ने। आँय, आब जे चीज ठानि लेलहुँ ओकरा चूँकि हटाओ नहि सकै छियै। हम तऽ कहै छियौ, कोनो डॉक्टर के बजा के चाहे कम्पाउंडर के बजा के बच्चा रोके वाला सुइया टा दिया दही। बुझक। ताकि राति भरि केनाहितो जे हौ दर्द आराम भऽ जाय। दर्द मरू वाला सुइया दिया दी आ काल्हि भोरका जे हाथ उठतै ने, तकर बाद भऽ जाय धिया पुता तऽ नीक रहतौ। हाँ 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 कम से कम जे है ने भोर तक जे है थमि जेतै, तब बुझियौ जे पूजा। आ एनामे जे होतौ तऽ बच्चा होतौ तोरा आ जेतै तोहर दै दिया तऽ सबके छठि भंग भऽ जेतै, जते सबके छुतका लागि जेतै। सही बात आँय? कहलियै। तऽ एगो के चक्कर में सब बुझि पिसा आधा जेतै। गाँव हमरा दैये दिया है का। अब से सोचल सबके रही। पबनी भए भेटल जेतै। छलै लछतरपुर वाली, कहै छलै रे ना खूब धै दैया हाय दैया, कहै छलै जे सब सामान हम खरीद के रखने छी, एहन नहि होय के बीच में धिया पुता भऽ जाय, फेर सबटा सामान पड़ले रहि जायत। एहन नहि भऽ सकै जे अपना बहू के लहिरा दऽ अबियै। लहिरा दऽ भी तैयो छुतका भइए जेतौ ने। ओ। नैहरा में बच्चा होइ चाहे ससुरा में बच्चा होइ, छुतका छुतका होबे छुतका करत। के होइ छै। अब देखिए भगवान के महिमा, हम तऽ सब कही चीज ठानि दाता देलियै। लिखल के कही हाथ जोड़ कऽ जे आइ भरि के रहै तो रोकि के रखेला, काल्हि के बाद अपन जे होइ के है से हेतै। हे दीनानाथ, तोरे हम हाथ जोड़ै छियै, नीके लाले खाली हमरा बहू के जे है भिनसर तक जे थामि कऽ राख। बिहान जे पारण भऽ जेतै के बाद तू होइह। बुझी। आरो कुछो नहि कहबा। हाथ में आटा उटा लगा अपने से ठकुआ पुरुकिया बनबै छी हाँ। की? रे, अपने से आटा सनलियै, अपने से देखै। पूरी छनलियै हँ, मतलब ठकुआ। है तऽ केकरो बजा लीता ने, बहिन और के बजा लीता ओतऽ से। कोई धोथिया नहि साथ दिए वाला मुसीबत में। बहिनो के जे फोन केलियै तऽ कहलकै कि भैया, हम नहि एबै, हमरा अपने भैंसी बिया गेल। आँय, धो। ओ अपना भैंसी में लागल है। सब तोरा आफदे पर आफदे पड़ल हो ने। बुझली? ठीक छै। मुसीबत में कोई को साथ जो नहीं। हमहूँ केला के घर गेल रहे लाबे ला तऽ लऽ के घर पहुँचा देलियै हन। आब जाइ छियै जे खाजा बचल है, चौक पर से खाजा लऽ आबै छियै। देख मंगला, अगर जे कहीं जे पूजा के बीच में हमरा बहू के जे बच्चा भऽ जेतै, तो अपना बहू के हाथ उठा देतै का, बुझली? सबटा सामान तोरे दऽ देबौ की? अच्छा, ठीक है। ठीक है। ठीक है, अगर हेतै तऽ हम कहि देब अपना कनिया के। ठीक। अरे बाप रे, आ, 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 मैं आ, अरे बाप रे, हमने हमने हमने, अरे बाप रे बाप, बाप रे बाप, हमने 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 के मैं गई यो, कता गलिया यो यो दरु ने यो, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, गई मैं, गई मैं, अरे बाप रे बाप, यो दारू नहीं यो। केहन गाँव है, उखला भर चौरी बौअलिया कतौ नहि मिललै। कहाँ से लबै, नहि लबै से नहि जानि। भेटलियै? ये अहाँ उखे लए जाइ छी से? दूर, हम तऽ परेशान भऽ गेली हन के की कहै छी। मन करै सामान तैयारी करू कि नहि करू, आ हम असमंजसमे पड़ल छी। देखै नहि छी अपना दियादमे जे की हो रहलै हन। ई बात तऽ सहिए कहै छी ये बौआ। हम तऽ तैयो कहलियै कि सबको छोरिया पोरिया कऽ राखि दै छियै। धिया पुता होइए जेतै तऽ कथी करबै केकरो कहबै गाँव घरमे कोनो केकरो कहबै से कनिका हाथ उठा देबै ला आब की करियै मौगी सबके एहि महीनामे धिया पुता होइके रहै है लिखल आँय नहि चलि जेतै नैहरा ससुरा से नहि जाइ है कतौ जेतै तऽ छुतका तऽ लगबे ने करतै तऽ यै ये बौआ नहि बुझलियै नैहरा चलि जैती के ने तऽ ओतऽ धिया पुता तऽ फोन नहि करतै तऽ हम अहाँ की जानि जैती अपना ठिकाने कऽ लेती पबनी तऽ भीड़ रहतै ई छोट मोट पबनी नहि है जे चल भाई केकरो दे दिया कऽ महाभारत देतै पबनी भेलै आँय? ई देखै छियै कते भारी पबनी छै आँय छठि पाबनि छै एहिमे केला सेब नारियल अमदूर हर रङ्गके फलके जोगाड़ करैके पड़ै छै आँय से ठेकुआ बनाबे करै छै भुसबा बनाबेके पड़ै छै ई एगो प्रकार रहै छै जे केकरो कहबै आ कऽ देतै आँय अहाँ तैयारी कऽ लेलियै सब पुता आटा उटा सानि कऽ धो एलियै यऽ आ कहलियै अबै तऽ भुसबा उसबा बनबै गेल छलियै ऊख लाबै लए पूरा चौरे बौआ नहि कतहु देखलियै घंटी काका मिलल छलै ओकरो कहलियै कहलकै कि तू सब सामान तैयारी कर ने किया टेंशन करै छै नहि होतै होतै तऽ बिहान भऽ के भऽ जेतै से कहै हम कहलियै डेट कहियाके छलै कहलकै डेट पार कऽ गेलै हो जेतै मौगीके मौगीके बेसी दिन दुःख नहि होइ छै एक दिन दू दिन होइ छै आ धियापुता हो जाइ छै हँ आब देखियौ कहै छै हे छठी मैया केना होतै तऽ छठिए मैया पार उतारतै कथी के हमरा तऽ टेंशन होइए हमरा हमरा एगो तऽ दूगो अपने थोड़े टेंशन अरगौती होइए हमरा एखन। कई कई गो अरगौती होइ छै बुझलियै हमरा तऽ दूगो अपने चढ़े अरगौती आ भैया अहाँके पानिमे सेहो खार होइ छै आ पबनी कहि देबै केकरो करला पानिमे केना खार होइ छै अब भऽ जेतै तऽ दूसरे के कहबै हाथ उठा देला की करबै हैं तऽ कथी करबै हैं कहबै केकरो सब दे दियात के एके बेर हाथ उठा देतै हाँ। केकरो कहबै आब की करियै एहिमे गहरा मठन देने है घरमे हॉस्पिटलो नहि जानू लेकर गेलैया वएह बात पुछलियै हाँ। तऽ अभी कुछ नहि बताबै है कुछ नहि हमरा ई अगर एहनो दिन के बाद होतै, चला हॉस्पिटल में भर्ती कऽ दै छियै ये की? बौआ पैसा चीन आदमी है ठोरबा बौआ घर वाली के घर में रखने ही नहीं से ले जाइ छी आँय एक पबनी तिहार के दिन है ओकरो पबनी होइ छै ना ओकरो होइ छै पबनी आ पता नहि के करतै नहि खैर चलू करतै जे करतै छठी मैया करथिन की हाँ तब चलै कथी। छी हमहूँ हैं ठीक है जाओ जाओ हे मिला तऽ हमरो ला एगो ले लेब जाओ पहले तैयारी की अरे तोरी बहिन ई देख की भऽ गेलै अरे बाप रे बाप ये की भेल यै? ये की भेल यै? ये भगवान दर्द उठि गेलै बुझाय बच्चा अखने ने कहीं भऽ जाय अखने ने कहीं भऽ जाय बचबियो माय गे हे भगवान हे दीनानाथ ई की केलियै यहाँ ई की केलियै ए कम से कम पूजा पाठ तऽ होय दितियै आ यहाँ बीच में दर्द उठा देलियै यो यो आँय? जल्दी ककरो बोलाबू ने यो यो हे भगवान, आब की करियै, हम की करियै? लेडीज आर के ये जोर से दर्द होय है आँय? ये दर्द हुए मरै छी दर्द से सब कहीं हाथ उठबै ला विदा भ के भेलै रे अब हाथ की उठेब देखब ना बहुके दर्द चालू भऽ गेलैया चालू भऽ गेलै हाँ आइ जब आब की हेतै रे सब कैल धैल जाय सत्यानाश भऽ गेलै सब बर्बाद भऽ गेलै बाप रे बा लोक सब जे छै कहिते छलैया कि हौ यदि एहि बीच में जन्माशूत भऽ गेलै तऽ सबके छुटका भऽ जेतै भइए जेतै एहन करऽ बाबू हाँ एकरा लऽ कऽ हम डॉक्टर लग जाइ छियै बुझलऽ कथी लए देखाबे लए अब एहि डॉक्टर छोड़ि दिअ दर्द के आँय मैला छोड़ि दिअ ओकरा ताहि दुआरे पूजा पाठ के जते सामान है तू मंगला बो के जाके दऽ अइहक उएह हाथ उठा देतै रे मंगला के कहने छियै भोरका आरक छै कनी देर कहीं न बर्दाश्त करे ला 2 घंटा नहीं हो आँय जोर उठल है दर्द दर्द जोर उठल है का अरे बाप रे बाप अब नहीं यो दर्द उठो बोलाबू ने यो उठो बाबा हे भगवान तऽ ई सब की करिए मंगला बहू के दाब ये हाँ, हाँ। आय तऽ तू हाँ, लऽ तो डॉक्टर लग लऽ कऽ चल डॉक्टर लग लऽ कऽ चल हमहूँ अबै छियौ ई सब दऽ कऽ हम आबि रहल छियौ पीछे पर। चिंता नहि करत कन्या खेनरा हाँ। एगो सिरमा हाँ। आ जाजिम लऽ कऽ अबी अच्छा आ किछु रुपैयो लऽ लेबो लऽ कऽ चल जल्दी।